नमस्कार मित्र लोकनि, हम नौटुनकी आइ फेर उपस्थित भऽ चुकल छी एकटा नया वीडियो संग। ए कतऽ गेलै ए भुंटी के माय, निकलू बाहर कनी। की भेल? कथी लए घर के अपन माथ पर उठेने छी फटिया फटिया के एना आँय? यौ जी, अहूँ अलबत्त बात करै छी। अब हमरा सन दुब्बर पातर आदमी कोना के ई घर के अपन माथ पर उठा लेतै? एको तो संभव छै? यौ जी, हमहूँ बुझै छी जे अहाँके इशारा कतऽ अइ। हम मोट छी तऽ की भेलै? हम बाहर जे निकलै छी तऽ लोक सब ई तऽ बुझै छै जे हम खाते पीते घर के छी। अपना आपके देखू ना, अहाँ तऽ खिरकिट्टी छी, खिरकिट्टी। ए देखू, एना नहि कहू हमरा, हमर खून खौल जाइया। तहन जरूर अहाँके खून में कोनो खराबी होत। मतलब की अछि अहाँके? नहि, मतलब कोनो नहि, हमर कहबाक मतलब ई छल जे अहाँके खून में कनिक गंदगी आबि गेलै, तऽ हमर सलाह ई छल जे अहाँ रोज के ओ की कहै छै आमला के जूस पियल करू, तऽ अहाँके खून एकदम साफ भऽ जायत। यौ जी, यौ हमर खून तऽ अहाँ सब दिन पीबिते छी, अब यह खून अहाँके गंदा लागऽ लागल हैं? अच्छा लिअ तऽ वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।